जदे गाँव बुरा छै, गाँव देखलियै बुरा होइ छै। कहैत अछि 3-4 गो हमर रिश्तेदारी में ओहि गाँव में लड़की के बियाह छै, सब के सास ससुर मारे छै। इएह गाँव के ने दू दू गो वाइस चांसलर छथिन यौ। जज रहे छै, बहुत तरह के बात रहे छै भाई साहब, लेकिन ई बात बुझि जइयौ कनि समाज में बेटी के बियाह करे छियै तऽ ओकरा सम्मान। हेलो। हँ हँ। के बजै छी यौ? फोन अहाँ केलियै, पूछै छियै हमरा से के बाजै छियै, ककरा फोन लगेलियै यौ? हम जयप्रकाश के फोन केलियै हन। हँ तऽ ठीक जगह लागल यऽ। ठीक जगह लगल हन। हँ हँ। चिन्हलहुँ हमरा? यौ नाम तऽ अहाँके नहि आयल हन, लेकिन पहिले भऽ सकैया पहिले नंबर सेव हेतै। मोबाइल अपडेट हमर नाम भेलै भए तऽ गेल विकास मिश्रा और हम एमएलएसएम कॉलेज के स्टूडेंट लीडर रहल छियै दरभंगा। जी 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 विश्वविद्यालय अध्यक्ष छात्र लोजपा रहलियै। जी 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 कहियौ तऽ। हमर घर भए गेल अहाँके जयदेवपट्टी। जयदेवपट्टी। हँ हँ। जी और कहियौ। अहाँ हमरा से अहाँ हमरा गगन भाईजी के चिन्हैत हेबै, ओहि लिंक से अहाँ हमरा से भेंटो गाना के भेल हैत। ओ नहि नहि गगन भाईजी के चिन्है छियै, गार्जियन छथिन गगन भाईजी सब तऽ चिन्हबै हँ ने। तऽ एगो चीज हमरा कहू जयप्रकाश जी, हँ अहाँके गाँव में कोनो कांड हेतै हँ तऽ ओकर गाँव के आदमी जिम्मेदार होइ छै, गाँव के गाँव जिम्मेदार होइ छै, से कहू आब हमरा। आदमी जिम्मेवार होइ छै, लेकिन ओहि गाँव में यदि बार बार एहन घटना घटतै। कखन बार बार घटना भेलै से कहू, घटना जोड़ा हम कहै छी हम तऽ 3-4 गो लड़की के हमरा जान पहचान में बियाह यऽ अहाँ गाँव, नहि, सब नहि, लड़की माथा हाथ दऽ कऽ कानैया, बुझलियै? सुनू ने, सुनू ने मालिक, हँ। एखन जे घटना भेलै एहिसँ पहिले कोनो घटना भेल छै गाँव में? ओहि गाँव के हमरा लग कहैत अछि 3-4 गो हमर रिश्तेदारी में ओहि गाँव में लड़की के बियाह छै, सब के सास ससुर मारे छै। अहाँ कहू सास ससुर मारे छै, एगो चीज हँ। कहू, हूँ। इएह गाँव के ने दू दू गो वाइस चांसलर छथिन यौ। आ वाइस चांसलर छथिन ओनाहिते रहै छै, वाइसो चांसलर रहै छै, जज रहै छै, बहुत तरह के बात रहै छै भाई साहब, लेकिन ई बात बुझि अहाँ जइयौ गाँव में कनि समाज सुनू में ने, हेलो बेटी के हेलो। बियाह करै छियै तऽ ओकरा सम्मान समाज में करियौ। देखियौ गाँव में एक जगह रहै छै ने तऽ समाज के नाते ई नहि बजबाक छै, गाँव के बारे में अहाँ गलत चीज बाजि सकै छी। अहाँ घर पर आइयौ रिपोर्टिंग। हँ अहाँ पहिले अहाँके मना केलक गाँव में, हम तऽ ओकरा समर्थन में एलहुँ जे अहाँके हम भगा देलहुँ एतऽसँ। सब तऽ ओकरा विरोधे में सब तऽ हँ, सब विरोधे में छै। अहाँ पर एहिसँ की होइ छै ने, एहिसँ समाज में गलत जाइ छै एकर अथी बात, बुझलियै? अच्छा तऽ आब अहाँ फोन कऽ देलियै तऽ एगो हम फेर मिला कऽ कखनो देखै छियै, नहि हेतै तऽ बना देबै अपन। ओ नहि, हम बस एगो हमर बात एगो हँ। चीज हमरा कहैके यऽ, हँ। अरे अहाँ ओहिके बारे में कहियौ, कोनो बात नहि छै, पर गाँव के बारे में अहाँ नहि ने कहि सकै छियै। एहि गाँव में, हँ। एहि गाँव में साल में जते एगो पूजा से लए कऽ गाँव में मतलब भोज भात में खर्चा छै, ओते बुझियौ दरभंगा जिला खेतै। अहाँके अयो बुझल हम हैत एहिके आबै बारे छियै, में। उम्हर हम जाइ छियै घनश्यामपुर तऽ जयदेव पट्टी सब उम्हर जाइ छियै हम घुमै के लेल, हम जानै छियै जयदेव पट्टी। हँ हँ, हम अहाँ जखन भी एबै तऽ अहाँ से मुलाकात हम जतऽ कहबै ओतऽ भए जेतै, ओकर टेंशन नहि छै। जी जी। और अहाँके किछो नहि ओहिके लेल हम छी अहाँके तैयार, ओकर नहि टेंशन छै। एहि गाँव में एक बेर अहाँ घुमियौ, एहि गाँव के बारे में रिसर्च रिसर्च करियौ, एहि गाँव में की छै कतेक परसेंटेज की नहि छै, एहि गाँव में कते हिंदुत्व के प्रति खर्चा होइ छै, कते की होइ छै मिथिला के आगाँ बढ़बै के लेल। हँ। एखन मिथिला पंचांग जे लिखाइ छै, घरे घर बियाह शादी, अहूँ घर में होइत हैत, उपनयन होइत सही हैत, बात। हूँ तो हूँ। रामचंद्र जोशी जी लिखै छथिन यौ। लिखै छै, हँ हँ हँ। एहि बारे में एके बेर अहाँ कहबै जयदेवपट्टी गाँव बुरा छै, गाँव देखलियै बुरा होइ छै से मालिक कहियौ अहाँ। नहि से तऽ छै। गाँव के बारे में अहाँ ई गलत बात भेलै। आब जयदेवपट्टी के बारे में अहाँ कनि पताओ कए लेबै कनि। अच्छा ठीक छै, आब हम ओकर कऽ देबै, आब हम आबै छी उम्हर तऽ एगो न्यूज बनेबै गाँव के, ठीक छै? हँ, ई अहाँ बहुत गलती केलियै, बुझलियै? एहिसँ हमर सबके समाज में बहुत अहाँके प्रति गलत जागरूक भेल छै, बुझलियै? हमरा बहुत सारा लड़का अहाँके बारे में, अहाँके बारे में हम तऽ प्रणबो झा वाला मीटर भेल छल, हमर गाँव के लड़का सब अहाँके बहुत सपोर्ट केने छल। नहि नहि छैहे की, हँ यौ। बुझलियै? अहाँ गरीब घरक छियै, हमसब गरीब के हमेशा सपोर्ट करै छियै। सही सही। बुझलियै? तऽ ओ ई अहाँ न्यूज बनेब तऽ कोनो गलत बात नहि छै, न्यूज किया नहि बनेबै, गलत भेलै गाँव में तऽ कोनो बात, पर गाँव के अहाँ डायरेक्ट टारगेट नहि कए सकै छियै, से हमरा बुझाइया। नहि नहि से तऽ छै, हँ हँ भऽ एखन गेलै। एखन एम्स के जे शिलान्यास भेलै हँ, ओतऽ के गेल छलखिन ओ पूजा करबै लए? हँ ओ तऽ पंडीजी संस्कृत विश्वविद्यालय के वी सी पूर्व। ओ कतऽ के छलखिन ओ? जयदेव पट्टी के। से अहाँ एको बेर न्यूज चलेलियै एहि बारे में? नहि देखियौ चलेबै, कंटेंट छै, आब अहाँ सब कहलियै तऽ ओहि पर आब हुनका एक दूगो हम बना हुनका देबै। ओ अहाँके ओतऽ से पैदल एलखिन, ओ हाईवे पर वीडियो जे वायरल भेल यऽ, नहि नहि सही पर अहाँ बात एको छै। बेर बनेलियै ने वीडियो से हमरा कहू। नहि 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 बनेलियै, सही बात। ई गलती भेलै कि नहि भेलै से कहू आब। आब अकेला छियै की कहू, कते जगह बना लेबै, नहि बुझै छियै, 1 रुपया इनकमो गलती नहि अहाँ ने छै स्वीकार जे करै कोनो छियै, नहि एहन सन स्वीकार करै बात छियै, हेतै। से कहियौ। बुझलियै? गलती अहाँ स्वीकार करै छियै कि नहि स्वीकार से कहू। कथी गलती स्वीकार करै छियै? गाँव के बारे में जे अहाँ गलत बजलियै ओहिके बारे में अहाँ स्वीकार करी नहि स्वीकार करी कनि। देखियौ गाँव के बारे में आब हम बजलियै, आब लागै छै यदि लोक आदमी के खराब छै तऽ गाँव के रियलिटी जे छै, हमरा जहाँ तक 3-4 गो हमर रिश्तेदारो के बियाह या सबके प्रताड़िते कयल जाइ छै, हम ओहि आधार से बजलियै। नहि नहि अहाँ जे भी आदमी रिश्तेदार अहाँ तऽ अरे यार, तऽ अहाँके कोनो प्रकार के अहाँके कोनो प्रकार के रिश्तेदार सबसँ दिक्कत होइ छै तऽ अहाँ अहाँ बजबै ने यौ, तऽ हमरा एना एना बात ओकरा पर एक्शन हेतै ने यौ, नाम कहू। हँ तऽ एखन एक्शन हेतै ओकरा पर। हँ, ओतऽ ओकरा समर्थन मे हमसब गलत करै छियै तहन कहबै नहि ठीक करै छै, तहन अहाँ कहू जे हँ गलती छै। हँ हँ आ चलू तऽ ठीक छै, आब से नहि बनेबै हम। सरकार ई हटा दियौ। ई हटत तऽ नहि भाई साहब, हटत तऽ नहि। नहि तहन न्यूज हटत वायरल नहि भेला के तहन बाद हटै नहि छै, से बात अहाँ बुझि जेबै। नहि तहन दिक्कत हैत, तहन रिपोर्टिंग कए दियौ जे ओ चीज हमरा ई चीज अहाँ कहि दियौ जे हम गाँव के बारे मे गलत बजलहुँ। गाँव गाँव से बहुत हमरा गौआँ से बात भेल, गौआँ सब नीक तऽ छथि। हमर गाँव के पॉपुलेशन तऽ बुझले हैत कते छै और अहाँ सब सब अहाँ एगो काज करू तऽ अहाँ ई सब एगो दूगो वीडियो बना कऽ अहाँ अपन आईडी पर जते डालू, लड़का ओकर यऽ लिंक हमरा सब भेज कहि रहल दिअ। यऽ। की कहलियै? अहाँ अपना आईडी पर एगो दूगो वीडियो बना कऽ अपन एक दू आदमी जे अहाँ लग छथि से हँ सब हँ एक एक मिनट के बजा कऽ जे नहि जानकी न्यूज वाला गलत केलक, ओकर लिंक हमरा भेज दिअ, तऽ ओहि वीडियो के आधार पर हम सफाई एगो प्रस्तुत कऽ दै छी। नहि तऽ अहाँ एगो सफाइ प्रस्तुत करियौ अलग से तऽ एना जाबे एना बात अहाँ भेलै। नहि करबै, जाबे अहाँ सब एक दू आदमी नहि वीडियो एगो बना कऽ पोस्ट नहि करबै तहन ताबे अहाँ केना अपने करबै? आबि कऽ रिपोर्टिंग करू अहाँ तऽ। रिपोर्टिंग करू, हम सब रहब अहाँके, ओकर टेंशन नहि करू। अहाँके हम जे एगो भाई साहब 1 मिनट हमर बात सुन लिअ। अहाँ एगो अहाँ अपन आईडी से हूँ एक हूँ दू आदमी मात्र एक एक मिनट के वीडियो बना कऽ अहाँ डालि लिअ जे जयप्रकाश जी जे वीडियो बनेले थे बिल्कुल गलत छै। जयप्रकाश जी जयप्रकाश जी ओतऽ अहाँ हमरा एखन तक चिन्हलहुँ कि नहि चिन्हलहुँ से पहिले आब कहू। चिन्ह गेलहुँ। अहाँ कहलियै ने MLSM college से हम अच्छी ई लोजपा के, तऽ हँ हम गगन विकास भैया सबके मिश्रा के नाम चिन्हते सुनने छियै। छलियै कहियो? अहाँ यूनिवर्सिटी मे यूनिवर्सिटी मे रहै छलहुँ तऽ विकास मिश्रा के नाम सुनलियै कि नहि कहियो? विकास मिश्रा, विकास जी नाम तऽ यौ सुनने आब हम लगैया कि मिलैयो हैब ने तऽ ध्यान ओतेक नहि आबि रहल यऽ, बुझलियै? लेकिन गगन भैया सब संगे सही मे मिलल हैब, ई बात तऽ छै 100%। हँ तऽ अहाँ आउ एक बेर रिपोर्टिंग अहाँ एक बेर अबियौ एहि गाँव के, एहि गाँव के बारे मे कोनो सुन्दरतो देखियौ एहि गाँव मे की छै, बुझलियै? जरूर जरूर हम बना देबै, बना देबै विकास भाईजी, हम बना देबै ओहि गाँव के नाम पर एगो, ठीक छै? चलू आओर सब ठीक छै ने? और सब बढ़िया छै, बढ़िया छै। एहि कहियो पर आबै छी दरभंगा तऽ आउ ने, मिलू ने पहिले एक बेर, फेर मिलो लै छी।